की कहऽ चाहै छी तऽ कहू ने। अहाँ कहब तब ने हमहूँ समझबै। कहलियै कि जे दू गो जेना बेटा भेलै तऽ एगो तऽ अकलेले बकलेल छै। हँ, से तऽ है, एगो अकेले। आ एगो नीक छै, तऽ एकरा सोचै छै जे की जे कनि पढ़ा लिखा दियै, ऋण महाजन उठा कऽ कहीं से, बुझलियै, जे कुछ पढ़ि लिख लेतै तऽ आगेके भविष्य रहतै ओकर। या तऽ हमहूँ सोचै छियै, एते दिनसँ सोचै छियै, इएह बात अहूँके कहैवला छै, लेकिन हम कहि नहि पाबै छियै। अहाँ पहिने कहै काम छियै छै तऽ बोलतियै अहाँ ने। आ एते दिनसँ हम पढ़ा लिखा कऽ एकरा कुछ सोचै छी जे आगू मुँहे बढ़ा तऽ पढ़े लायक छै ने जे ओ पढ़तै। नहि, ई तऽ पढ़ैवला नहि। एना करू ने, नहि हेतै तऽ ओ ललिया मलकाइन छै ने। हँ। तऽ हुनकरे से कहलियै, सोचलियै जे एते पैसा उठा लू, 10-5 हजार रुपैआ, आ पढ़ाइमे कते रुपैआ लागै छै, आ धीरे धीरे कहलियै पढ़ा लिखा कऽ एकरा। पढ़ाइमे अहाँके 10-15 हजार रुपया लगै छै, तब ने नहि बजै छलहुँ अहाँ। तऽ लेकिन ललिया दीदी जे है के बड़ गुस्सा, पाइ नहि देबै तऽ अहाँके छोड़ि कऽ हमरे कनपट्टी छोड़ि देत, तऽ सोचि लिअ। बुझियौ। हँ, ई तऽ तऽ सोचि हम लिअ। पैसा लेबै आ लेन देन के बाजार होइ छै ने, आ पैसा देथिन, केना नहि देथिन हमर पैसा। माई। हँ। की कहै छी, बाबू लड़े है। पढ़े लए चाहै छै ने। हम तऽ पढ़े लए चाहै छी, तू तऽ पढ़ेबी नहि तऽ केना पढ़ियै? पढ़े मे तेज छै छौड़ा ई, पढ़तै तऽ बढ़िआँ रहतै। बाबू, हमरा पढ़ाबऽ, तोहरे काम देबै आगे। आ भागल भागल जे जाइ है ओहि छौड़ा लग तऽ दिलमोहना लग जे चलि जाइ है आ कहै छै, रे निया रे, एक लोटा पानि ला तऽ आबै छियह। ए पढ़ाइ आबै लिखाइ छियह। करतै तऽ नहि ओना करतै पढ़ाइ बाबू। लिखाइ पर हँ, ध्यान कह देतै। ने रे। हमरा पढ़ा दे आब। तोरा तऽ बजलो नहि होइ तऽ पढ़बही केना? हमरा तऽ पाइए बुड़ि जेतौ। हमरा करबही मास्टर साहेब ने लोलिया कऽ भेजबही तऽ ओ मास्टरो साहेब नहि बुझतै। ए तू माई। बजबही हँ। सुन कुछो, ना। ओ बुझतै, इंग्लिशेमे हम बात पढ़ करै। लिख के डॉक्टर बनल चाहै छी। तू तू नहि पढ़। माय या बाप की कहल चाहै छी से कह। हम कहि पढ़ेबो देली। पढ़ेबो, रुक ना, चलू ने तऽ। चलू, लेकिन एके गो बात हम जे कहलियै सएह बात हैत। ओ बहुत गुस्सा है, चंडालनी ए है। एते गोसा करतै कथी के? दे ने पैसा, लेबै पैसा हेतै, फेर पैसा देबै हँ, हुनका। तऽ ओ टाइम मांगत, कते दिनमे देबै, आ नहि देबै तऽ हमरा कनपट्टी फोड़ि देत, कतहु बेइज्जती कऽ देत। एना थोड़े ओ होतै। भैया। अच्छा चलू। बाबू, एहने ने आदमी तऽ नोचनी होइ छै पढ़ाइ लिखाइ मे, एहने आदमी के एकरो नोचनी कनि मनि होइया। बुद्धि आबि गेल है। पूरा हमरो नाम लिखा दे। बुद्धि आबि गेल छै तऽ ओकरा बादमे देखल जेतै, पहिले एगो के पढ़ाबू। बुआ रे, पहिले एगो के पढ़ाबऽ दे बड़का के, तकर बाद छोटका पढ़िहे। ओ छोट छै, ओ बड़। बाबू। हँ। तू कहू। हमरा पढ़ाओल चाहत कि ओकरा पढ़ाओल चाहत से कह। हम तऽ पढ़ लिख के कुछ डॉक्टर बनल चाहै छी, आ उ ढलेल आदमी के तू की पढ़ाओ छ? तऽ तोरा भाय मे जलन होइ हौ? जलन नहि होइ छै, हम पढ़ल लिखल छियै, घर चला लेबै। अच्छा, ये कोनो की बात नहि करबै छै। जे अहीं कहियौ। चलू ने, एकरे नाम लिखाबै छै। चलू, एकरे एकरे पहिले बुआ, लिखाबै एकरा छै। पहिले नाम लिखाबऽ दे। हँ बाबू। 10 हजार 15 हजार लगतै एकरा नाम हँ। लिखाबैमे। आ अभी ताबे तू घरे पर रह। ठीक छै। ई जे कनि मनि पढ़ऽ लगतै तऽ तूहूँ पढ़ऽ लगबी। तू घरे पर रहिहे ताबे। जा ने। रहबक ने? हँ, हम हम रहबै। आबै छी तऽ जा। आ कतहु बहैके नहि जइह, लकर चल। सुंघा आबै हे। चल। ठीक छै। हँ, तऽ कहता चॉकलेट लऽ कऽ पोहला कऽ लखन कहीं चलिओ न जाय। नहि। जा ने। घरमे चलि जेतै, घरमे जो उठि के रे। जो, घरमे जो। जाइ छी। चल। आ कोइ जे चल। कहतौ बौआ निया हँ। नहि गेट अबिहे। लगा के रहिहे अन्दर से। हँ। चल। ठीक छै। चलू। खराब भऽ गेली तऽ हमरा जाय पड़लै। हैया हैया, जाइ छै, जाइ छै। मलकाइन, गोर लागै छियै। खुश रहू। गोर लागै छी। खुश रहू। प्रणाम खुश करै रहू। छी। खुश रहू। एने कतऽ जाइ छथिन? की हाल खबर? घर जा रहल छी, गेल छलियै, दमकल खराब भऽ गेल छै। अपने मालिक पटना गेल छथिन ने। की कहै छी? कहलियै कनि काम छलै हिनका से। हमरा से कोनका छी? कहलियै की मालिकिन जे दूटा बेटा हमरा छै ने। की भेलै एगो के? तऽ मतलब ओ अकेले बकले छै। हँ, एकटा तऽ जुटान छी। की भेलै? तबियत तबियत खराब छी की? नहि नहि, तऽ ई कनि होशियार छै, तऽ कहलियै हिनका कहलियै जे अहाँ बच्चाके पढ़ा लिखा। तऽ पढ़ाउ लिखाउ ने। कनि पैसाके दिकदारी होइ छै, ताहि दुआरे नाम लिखबैमे कहलकै 10-15 हजार रुपैआ लगतै। देखियौ, पढ़ऽवला आदमी किछो कऽ के पढ़ लै छै। खैर ओ बात छोड़ू, बहुत एहन आदमी छी जे बच्चाके लऽ के अबै छी हमरा ओतऽ आ ओकरा पढ़ाइके नाम पर हमरा से कर्जा उठा के लऽ जाइ छै। आ बच्चाके पढ़ाइएके नामे ओ पैसा हमर बुरो जाइ छै, लोक बुराइयो लै छै। नहि, बुढ़बे वाला काम नहि। तऽ एहन करू, हम पाइ नहि दऽ सकै छी, अगर मंजूर हुए तऽ ठीक छै, नहि तऽ कोनो बात नहि छै, बहुत बड़का दुनिया छै। हम पाइ नहि दऽ सकै छी, अहाँके बेटाके हम अपना लग ओतऽ रखब, खुआएब पियाएब। हँ, बदलेमे हमर टहल टिकोला जे छै हाट बाजारके हमरा कऽ देतै, तकरा बाद जे पढ़तै पढ़ाइ लिखाइमे एकरा खर्चा होतै, हम मालिकसँ बात करबै, करा देब, कोइ बात नहि छै। अपनामे विचार लिअ। मामी, मामी, एतऽ रहब चाहे पटना रहब। कहाँ रखवाइ छी हमरा तू? बौआ रे, पढ़ाइ लिखाइमे बड्ड खर्चा लगै छै आ ओते बाबू कमेबो नहि करै छै, रुपैआ पैसा नहि छै। ऐसे नहि कर दे, हिये पर तू पढ़ आ लिख। बेच दे तो कतौ हमरा से। नहि बेच के लिख, पढ़ लिख लेबही ना, जब आगे मुँहे बढ़ जेबही, नौकरी चाकरी भऽ जेतौ, तब तू हमारे बेटा रहबही ना। ठीक छै। सुन ना, कहलियै कि ओते पैसा कहाँ से आनबै पढ़ाइ लिखाइ करैमे? एना करू ना जे नहि तऽ बौआके एकरे लग छोड़ि दै छियै आ पढ़ा लिखा देतै, से नहि होतै? एगो बात बुझै छियै? की? आइ काल्हि जे है ने अपने स्वार्थ लए हरान रहै, काम करेतै आ कहतै कि की पढ़बै ग। तऽ सेहो बात तऽ ठीके कहै छियै। बाबू हो। लेकिन पढ़ेतै। बाबू। सुनू ने, तऽ हम जाइ छी, अहाँ सब अपने में विचार लियौ, ठीक छै? नहि तऽ रुकू ना। बाबू, बाबू। अरे हमरा काम यऽ। की कहै छै? पढ़े के तऽ हमरा मन छै। से तऽ बतिया देना पहिले। मालकिन के साथ जाय दे ना, एक बेर देखे छी पढ़ लिख के हम। की कहबै? आब अहाँके जे विचार है अहाँ करू, लेकिन हमरा नहि मन मानै है कि हमरा बेटा के हमरा तऽ बोली से बुझा रहल छै जे पढ़ाइ लिखाइ करेतै। देखियौ, बति लेकिन बतिया लिअ नीक जकाँ। तऽ एखन जे छै से लऽ चलू बौआ के घरे आ बादमे हेतै तऽ कहबै मालकिन के, पढ़ा देतै। ओ बात। मालकिन। हँ। कहलियै की? जाउ ने घरे, विचार लिअ तऽ कहब। तऽ ठीक छै, तऽ हम घर जाइ छी, तोरा विचार बताबै। ठीक छै, तब तऽ हमर मालिको चलै छै। ठीक छै। चल। चल बाबू।